मिथिलामे एहन कोनो व्यवस्था होइ जतऽ मॉडर्न फैसिलिटियो भेटै आओर रहऽके सारा सुविधा भी मने उपलब्ध होइ आओर अपना गामोमे रही, अपना नजदीकमे रही। तऽ ओतऽसँ फेर ई बात भेलै आओर हमर जे पैघ भाइ छथि, चेयरमैन सर के टी कंस्ट्रक्शंस प्राइवेट लिमिटेडके, तऽ हुनकर चूँकि महत्वाकांक्षी प्रोजेक्ट छनि आओर एकटा सपनाके रूपमे छनि, तऽ हुनकासँ फेर बात भेल। फेर हमर सर्वे टीम दिल्ली, मुम्बई, कलकत्ता, मद्रास, जतऽ जतऽ मिथिलाके लोक छथि, ओतऽ मूव भेलै। लगभग 4 मासमे हमरा सबके ई रिपोर्ट भेटल जे बहुत गोटा एहन छथिन जिनकर ई सपना छनि जे मिथिलामे, ओहो विशेष कऽ दरभंगा शहरमे, चूँकि दरभंगामे अहाँके एयरपोर्ट छै, प्रोजेक्टेड एम्स छै, पहिलेसँ डीएमसीएच छै आओर एकटा पैघ व्यापारिक प्रतिष्ठानके भी जगह रहलैए। एतऽके कल्चर आओर मिथिलाके बड्ड लोक जनै छथिन। मिथिलामे मिथिलाके लोक बहुत जगहपर, बहुत पैघ पैघ जगहपर आओर पैघ पदपर छथिन आसीन। तऽ तकरा बाद भेलै जे नहि, हमसब एकटा प्रोजेक्ट करी आओर हमर सबके ई सौभाग्य, ईश्वरके असीम अनुकम्पा जे एते बेहतर लोकेशन, जे शायद देश स्तरके एकटा खास लोकेशन छै। अहाँके कतहु जेबै तऽ अहाँके भेट जायत जे हवाई अड्डा छै तऽ बस स्टैंड दूर छै, बस स्टैंड छै तऽ हवा रेलवे स्टेशन दूर छै, ई दुनू छै तऽ अहाँके फोर लेन दूर छै। ई एकटा एहन लोकेशन अइ जे अहाँ देखलहुँ जे दिल्ली मोड़सँ ठीक चंद कदमके दूरी पर छै। एतऽ हवाई अड्डा भी 1 किलोमीटरके अन्दरमे छै, बस स्टैंड भी आधा किलोमीटरके अन्दरमे छै, प्रोजेक्टेड जे रेलवे स्टेशन बनि रहल छै बाईपास, ओहो 300-400 मीटरके दूरी पर छै आओर फोर लेनके बाद तऽ पहिल प्रोजेक्ट मने ई जगहे हमर ई वीणा वाटिकाके छै। तहन एते बेहतर लोकेशन भगवतीके दयासँ भेटल हमरा सबके आओर एतऽ 528 फ्लैटके हमसब एकटा टाउनशिपके सपना देखलहुँ। वीणा वाटिका एकटा एहन टाउनशिप जे हम अहाँ एकटा छोट छिन सपना देखै छी भरि जिनगीमे जे एकटा घर हमरा जरूर हेबाक चाही आओर ओ घरक सपना जखन हम ककरो आओर आँखिसँ देखी, तऽ ई सपनाके पूरा कऽ रहल छथि। दरभंगाके दिल्ली मोड़मे एकटा टाउनशिपके तरह एकटा बहुत नीक वीणा वाटिकाके रूपमे एकटा हमरा सबके घरके सपना देखऽ लए भेट रहल अछि, जे एतुका जे डायरेक्टर छथि वीणा वाटिकाके, सुमन कुमार ठाकुर, से लोकके सपना पूरा करऽ जा रहल छथि। हुनकासँ बात करब आओर जानब जे की केना हुनकर प्लान छनि आओर लोकक जे ई छोट छिन एकटा घर बनाबऽके सपना रहै छै, से केना ओ पूरा करऽ जा रहल छथि। सबसँ पहिले तऽ केना मोनमे एलै कि दरभंगाके दिल्ली मोड़मे वीणा वाटिका सन एकटा एतेक बड़का प्रोजेक्टके अनबै आओर एहि रूरल एरियामे टाउनशिप बनेबै, से केना मोनमे एलै? सबसँ पहिले तऽ अहाँके नव वर्षके अग्रिम शुभकामना। आओर वीणा वाटिका प्रोजेक्टके जहाँ तक बात छै, तऽ वीणा वाटिका प्रोजेक्ट हमर कम्पनी के टी कंस्ट्रक्शंस प्राइवेट लिमिटेडके द्वारा निर्माणाधीन छै। वीणा वाटिकाके सपना हमरा सबके नजर आँखिमे बहुत दिनसँ छलै। दिलमे ई तमन्ना छल जे निश्चित रूपसँ मिथिलाके लेल किछु करी आओर चूँकि तेसर पीढ़ी हमर अइ कंस्ट्रक्शंसके, तऽ निर्माण क्षेत्रमे हमसब ई तेसर पीढ़ीसँ लागल छी। तऽ ई छल जे हमसब पटनामे बिल्डिंग बना रहल छी या आन ठाम दोसर शहरमे बना रहल छी, तऽ अपना मिथिलाके लेल किछु खास करऽके चाही। लेकिन ई आओर जोर धयलक जखन कोरोना कालमे हमसब छलहुँ। तऽ एहि बीचमे बहुत हमर एहन मित्र, बहुत पारिवारिक सदस्य, बहुत रिलेटिव्स जे बाहर रहै छलाह आओर हुनका ओतऽ जे परेशानी छलनि, जे सब गोटाके जानकारीमे, तकरा बाद भेलै जे नहि, ओ सब गोटा गाम लौटऽ लगला। तऽ ई भेलै जे जँ अपना एरियामे, ई मिथिलामे एहन कोनो व्यवस्था होइ जतऽ मॉडर्न फैसिलिटियो भेटै आओर रहऽके सारा सुविधा भी मने उपलब्ध होइ आओर अपना गामोमे रही, अपना नजदीकमे रही। तऽ ओतऽसँ फेर ई बात भेलै आओर हमर जे पैघ भाइ छथि, चेयरमैन सर के टी कंस्ट्रक्शंस प्राइवेट लिमिटेडके, तऽ हुनकर चूँकि महत्वाकांक्षी प्रोजेक्ट छनि आओर एकटा सपनाके रूपमे छनि, तऽ हुनकासँ फेर बात भेल। फेर हमर सर्वे टीम दिल्ली, मुम्बई, कलकत्ता, मद्रास, जतऽ जतऽ मिथिलाके लोक छथि, ओतऽ मूव भेलै। लगभग 4 मासमे हमरा सबके ई रिपोर्ट भेटल जे बहुत गोटा एहन छथिन जिनकर ई सपना छनि जे मिथिलामे, ओहो विशेष कऽ दरभंगा शहरमे, चूँकि दरभंगामे अहाँके एयरपोर्ट छै, प्रोजेक्टेड एम्स छै, पहिलेसँ डीएमसीएच छै आओर एकटा पैघ व्यापारिक प्रतिष्ठानके भी जगह रहलैए। एतऽके कल्चर आओर मिथिलाके बड्ड लोक जनै छथिन। मिथिलामे मिथिलाके लोक बहुत जगहपर, बहुत पैघ पैघ जगहपर आओर पैघ पदपर छथिन आसीन। तऽ तकरा बाद भेलै जे नहि, हमसब एकटा प्रोजेक्ट करी। आओर हमर सबके ई सौभाग्य, ईश्वरके असीम अनुकम्पा जे एते बेहतर लोकेशन, जे शायद देश स्तरके एकटा खास लोकेशन छै। अहाँके कतहु जेबै तऽ अहाँके भेट जायत जे हवाई अड्डा छै तऽ बस स्टैंड दूर छै, बस स्टैंड छै तऽ हवा रेलवे स्टेशन दूर छै, ई दुनू छै तऽ अहाँके फोर लेन दूर छै। ई एकटा एहन लोकेशन अइ जे अहाँ देखलहुँ जे दिल्ली मोड़सँ ठीक चंद कदमके दूरी पर छै। एतऽ हवाई अड्डा भी 1 किलोमीटरके अन्दरमे छै, बस स्टैंड भी आधा किलोमीटरके अन्दरमे छै, प्रोजेक्टेड जे रेलवे स्टेशन बनि रहल छै बाईपास, ओहो 300-400 मीटरके दूरी पर छै। आओर फोर लेनके बाद तऽ पहिल प्रोजेक्ट मने ई जगहे हमर ई वीणा वाटिकाके छै। तहन एते बेहतर लोकेशन भगवतीके दयासँ भेटल हमरा सबके। आओर एतऽ 528 फ्लैटके हमसब एकटा टाउनशिपके सपना देखलहुँ आओर तकरा बाद एकरा अप्रूवलके लेल हमसब विगत 2 सालसँ लागल छली। सारा डिपार्टमेन्टसँ अप्रूवल भेटलै आओर जून मासमे 21 जून 2022के हमरा सबके रेरासँ अप्रूवल भेटल। आओर चूँकि अपने जनै छियै कि 2017के बाद बिना रेरा अप्रूवलके अहाँ कोनो काज कंस्ट्रक्शनके नहि कऽ सकै छियै एहन। लेकिन खास बात एकर ई छै जे ई एकटा सोसाइटी अइ जे उत्तर बिहारके पहिल सोसाइटी छै। सोसाइटी माने जे ई जते एरिया छै एकर लैंड एरिया, ओकरा आधासँ भी कम हिस्सामे हम मकान बना रहल छी। रेस्ट जे टोटल लैंड छै 50%, more than 50% of total land ओ हमसब सुविधा आओर व्यवस्थाके लेल डेडिकेट। एहि बात पर हम आबि रहल छी जे बहुत रास सपना ई रहिते छै लोकके कि एकटा छोट घर हुए आओर ओहिमे एहि तरहक पूरा फैसिलिटी भेट जाय जे हमरा कियाकि आसपास दूर नहि जाय पड़य, सब चीज हमरा आसपास भेट जाय। तऽ की की फैसिलिटी अहाँके वीणा वाटिकामे भेटतै लोकके आब ओहि समयमे, जखन अहाँ ओ एस्टिमेटेड डेट पर हुनका सबके देबनि हुनकर घर आओर सपना हुनका आँखिमे लगतनि कि नहि, जे हम चाहै छलहुँ हमरा सब किछु भेट गेल? तऽ हम जानऽ चाहब जे कएटा फ्लैट्स छै आओर की तरहक ओहिमे कंस्ट्रक्शन हेतै। जी, टोटल ई जे हमर प्रोजेक्ट छै, ई एतऽके भाषामे हम अहाँके कही तऽ 5 बीघाके प्रोजेक्ट छै आओर 5 बीघामे लगभग 48% ऑफ टोटल लैंडमे हमसब कंस्ट्रक्शन कऽ रहल छी। रेस्ट लैंड जे छै ओ एम्यूनिटीज आओर सर्विसेजके लेल डेडिकेटेड छै। एतऽ एतऽके खास बात छै जे टोटल 528 फ्लैटके ई आवासीय सोसाइटी छै आओर एहि वीणा वाटिकाके प्राङ्गणमे ही हमसब एकटा कमर्शियल बिल्डिंग दऽ रहल छी। आओर कमर्शियल बिल्डिंगके खासियत छै जे एतऽ रेस्टोरेंट छै, होटलके बात छै, एकटा 100 सीटके थिएटरके बात छै, जाहिमे लोक बच्चाके लोकके मनोरञ्जनके व्यवस्था रहतै। साथ ही 15,000 स्क्वायर फीटके हमर स्पोर्ट कॉम्प्लेक्स छै आओर लोकली जते पॉपुलर गेम्स छै, आइदर ओ आउटडोर गेम्स होइ कि इनडोर गेम्स होइ, ओ सारा गेमके व्यवस्था छै। एतऽ हम बास्केटबॉल, वॉलीबॉल, तकरा बाद अहाँके क्रिकेटके नेट प्रैक्टिस भऽ गेलै, बैडमिंटन भऽ गेलै आओर इनडोरमे तऽ सब गेम छै। तऽ व्यवस्थाके रूपमे अपने देखबै तऽ 528 फ्लैटमे जते व्यवस्था एतऽ छै, एतऽके व्यवस्थाके अहाँ तुलना कोनो मेट्रो सिटीके आवासीय सोसाइटीसँ कऽ सकै छियै, लेकिन बाँकी बिहारमे एहि तरहके कतहु कोनो व्यवस्था अखन तक नहि छै। आओर हमरा सबके उम्मीद अइ जे एहि प्रोजेक्टके बाद बहुत सारा प्रोजेक्ट एतै आओर मिथिलाके डेवलपमेन्टमे वीणा वाटिका भी अपन एक महती भूमिका निभेतै। तकरा बाद हम विशेष रूपसँ एहि प्रोजेक्टमे हमसब ध्यान रखले छी जे महिलाके लेल, चूँकि घर मानल जाइ छै जे महिलाके विशेष चीज होइ छै, हुनका बड्ड लगाव होइ छनि जे ई हमर घर अइ, तऽ महिलाके लेल, बच्चाके लेल, चूँकि आजकल देख रहलियै कि शहरी परिवेशमे अनाइ बच्चाके लऽ कऽ बड़ी आवश्यक छै, चूँकि शिक्षाके व्यवस्था गाम घरमे एतेक नीक नहि होइ छै आओर शहरमे जब बच्चा अबै छै, जब इसकुल जाइ छै, तऽ तकरा बाद ओकरा खेलऽके व्यवस्था नहि भेट पबै छै। तऽ वीणा वाटिका प्रोजेक्टमे एहि बातके खास ध्यान रखल गेलैए जे महिलाके साथ साथ टीनेजर्स या छोट जे बच्चा छै, ओकर सर्वांगीण डेवलपमेन्टके लेल, सर्वांगीण विकासके लेल जतेक खेल भऽ सकै छै हमरा सबसँ सम्भव, ओहि खेलके भी व्यवस्था छै। आओर तेसर सबसँ पैघ एहिमे ध्यान देल गेलैए कि हमर सबके परिवारके जे वृद्धजन छथि, जे सीनियर सिटीजन छथिन, हमर गार्जियन जे छथि, आमतौर पर एहन देखल गेलैए जे अपने अगर गामसँ जुड़ल छियै तऽ बाल बच्चा शहरमे चलि अबै छथिन आओर माँ पिताजी आबऽसँ कतराइत रहै छथिन। हुनका लगै छनि जे हमरा शहर नहि, हमरा कोनो जेलमे जाकऽ बन्द कऽ देलक। जी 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 जगहमे रहऽ पड़त, ई सोचे कऽ नहि जाइ छथि ओ सब बाहर। हुनका लगै छनि जे गाम घरमे हम छी, खुलल खुलल जगहमे फैलसँ जियै छी, ओतऽ ई सब लऽ जायत, 2-3 टा कमरामे हमरा पैक कऽ कऽ छोड़ि देत, तऽ हुनका जिनाइ कनि मुश्किल भऽ जाइ छनि, तैँ ओ बाल बच्चाके सङ्गे नहि आबऽ चाहै छथिन। ओना हुनकर आवश्यकता छनि, बहुत सारा जरूरत छनि जे बाल बच्चाके सङ्गे रहनाइ हुनकर मजबूरी भी छनि। तऽ हमसब चाहि रहल छी जे एहिमे हुनको लेल एकटा आनन्ददायक अनुभूति होनि, तऽ तैँ हमसब सीनियर सिटीजनके हिसाबसँ एतऽ बहुत सारा व्यवस्था लेलहुँ हँ, जेनाकि सीनियर सिटीजनके अलग एकटा जोन छै, हुनकर मेडिटेशनके अलग व्यवस्था छै, योगाके लेल अलग हुनका व्यवस्था छै। आओर साथ ही हुनका हिसाबसँ हमसभ कंस्ट्रक्शन, सिविल कंस्ट्रक्शनमे होइ की छै जे सीनियर गोटा लोग सबके चढ़ऽ उतरऽके ध्यानमे राखऽ पड़ै छै, शारीरिक रूपसँ कनि हुनका सबके दिक्कत होइ छनि, आओर साथ ही हुनका सबके बहुत सारा एहन सपोर्ट चाही कि हुनकर जिन्दगी कनि आसान होनि। तऽ सब बच्चाके मोन रहै छै जे हम अपन माँ पिताजीके, दादा दादीके बेहतर व्यवस्थासँ राखी। तऽ तैँ वीणा वाटिका अहूमे अहाँके सहयोगी अइ। अहूमे हम चाहै छी जे हमर जतेक बायर्स छथि हुनका साथ साथे वीणा वाटिका भी हुनकर एगो परिवारके हिस्सा बनिके रहै, हुनका माता पिताके सुविधाके साथ भी, बच्चाके डेवलपमेन्टमे भी, आओर घरमे जे घरनी छथिन जिनका मिथिलामे बोलल जाइ छै, तऽ हुनको सबके लेल एतऽ सब सुविधा होइ। आओर साथमे जे वर्किंग लोक छथि, तऽ एतऽ विशेष की छै, हम अहाँके कनि डिटेलमे समय लेब जे अपार्टमेन्ट कल्चरमे की होइ छै जे अहाँके घरे जे कोनो गेस्ट अयता, मित्र अयता, जे एकदम घरेलू नहि छथि लेकिन बाहरियो नहि छथि, तऽ हुनका अहाँ कतऽ बैसेबै? चूँकि फ्लैटके कल्चर जे छै, फ्लैटमे डाइनिंग हॉलमे ही अहाँ अहूँ बैसै छियै, हुनको बैसेबै, सब किछु एक दोसरसँ रिलेट करै छै, खुलल रहै छै, जुड़ल रहै छै। तऽ एतऽ हमसब इन्ट्रेन्स जे छै ओहिमे लगभग 5000 स्क्वायर फीटके एकटा एहन वेटिंग हॉल बना रहल छी जाहिमे बहुत सारा केबिन रहतै, जे अहाँके डेडिकेटेड प्लेस तऽ नहि हैत लेकिन अहाँ शेयर्ड प्लेसमे ओकरा यूज कऽ सकै छियै, जे अहाँके एम्यूनिटीजके पार्ट अइ, ओहि लए अहाँके किछु अलगसँ पे नहि करऽके अइ। अहाँके कोनो गेस्ट अयला, मित्र अयला, रिलेटिव्स अयला, अहाँ ओतहि हुनकासँ बतिया सकै छियै। बगलमे अहाँके होटल रेस्टोरेन्ट अइ, हुनका चाय नाश्ताके उचित प्रबन्ध कऽ सकै छियै, हुनका साथे अहाँ कोनो बिजनेस डील कऽ सकै छियै। तैँ बहुत सारा एहन लोक जे व्यापारमे छथिन या चार्टर अकाउंटेंट छथिन, डॉक्टर्स छथिन, इंजीनियर छथिन, हर प्रोफेशनमे ओहि छोटकाट मीटिंगके जरूरत पड़ै छै जे अहाँ हुनका घर नहि लऽ जा सकै छियनि, मगर अहाँके एहन जगह चाही जतऽ बैस कऽ अहाँ करू। जे बिल्डर्स अपार्टमेंटमे नहि भऽ सकै छै, चूँकि हुनका फ्लोरके बाद एकेटा पार्किंग रहै छनि आओर कोनो एहन स्पेस छैहे नहि ओतऽ। एतऽ अहाँके मने एकटा छोट गाम घरमे जते सुविधा होइ छै, आओर साथमे ई पहिल प्रोजेक्ट अइ उत्तर बिहारमे, मिथिलाके धरतीपर, दरभंगा दिल्ली मोड़पर वीणा वाटिका, जाहिमे छओ छओ टा स्विमिंग पूल छै, जाहिमे 5टा स्विमिंग पूल छै कन्फर्म आ एकटा प्लंज पूल छै छोट बच्चाके लेल। तकरा नीचाँमे हमसब योगाके लेल ओपन डेडिकेटेड प्लेस बना रहल छी। ई पहिल प्रोजेक्ट छै जाहिमे 13 टावर एक दोसरसँ 7म मंजिलपर जुड़ल छै, जे अहाँ ओ मतलब स्काई वॉक ओकरा लोक कहै छै, जे ओपन एयरमे भी अहाँ मूव कऽ सकै छी आओर ऊपरमे अहाँ आनन्द लऽ सकै छी आओर पूरा शहरके नजारा देख सकै छी एगो सर्टेन हाइट। जे आइ काल्हि नीड छै लोकके वॉक केनाइ, तऽ अहाँ जाकऽ आरामसँ ओपन एयरमे वॉक कऽ सकै। हँ, एक तऽ सबसँ नीक कंसेप्ट ई छै जे अहाँ टेरेस पर से स्विमिंग पूल बना रहल छी, आओर प्लंज पूल वाला कंसेप्ट हमरा सेहो बहुत नीक लागल जे बच्चा सब लए। चूँकि हम मिथिलामे बना रहल छी, हमरा ध्यान राखऽ पड़तै। जँ इहे सोसाइटी मुम्बईमे बनितै तऽ ओतऽ ई दिक्कत नहि छै, लेकिन मिथिलामे हम अहाँ बीच आङ्गनमे कोनो स्विमिंग पूलके यूज नहि कऽ सकै छी। एतऽ पर्दाके सिस्टम छै, हमर अहाँके जे संस्कार रहल ओकरा बचबैत कोनो काज करऽके छै, तऽ एतऽ हमरा अहाँके यूजके लेल ओपन टेरेसपर छै। आओर छोट बच्चाके लेल नीचाँ हमसब आङ्गनमे दऽ रहल छियै प्लंज पूल। तकरा बाद बहुत एहन फैसिलिटी छै एहिमे, जेना अहाँ एखन कहलियै जे घुमनाइ टहलनाइ आज स्वास्थ्यके लेल आजकल बहुत आवश्यक छै, तऽ हमसब सिर्फ एकर जे सर्विस रोड छै ग्राउंड पर, जमीन पर जे हम रोड बनेले छी सर्विस रोड, ई लगभग 780 मीटर लम्बाइके छै, जे अहाँ 2 राउंड अगर जॉगिंग ट्रैक पर अहाँ टहलि गेलियै या अहाँ मॉर्निंग वॉकमे या रनिंग या जॉगिंग जे भी करै छियै, तऽ 2 राउंडमे अहाँके 1.5 किलोमीटरके कवर मिलैए। तऽ कहऽके माने छै जे अहाँ अपना कैंपसके अन्दर अपना सेफ्टीमे, सिक्योरिटीमे, सेफ्टी सिक्योरिटीके बात कहब तऽ 3 लेयरमे एकर सिक्योरिटी छै। जेना जाहि जगहपर एखन छी, ई पार्क अइ, एतऽ पर हमर कमर्शियल जोन बनतै, आओर तकरा बाद फेर एकटा अहाँके सेफ्टी सिक्योरिटीके जोन पार कयलाके बाद अहाँके आवासीय सोसाइटीमे प्रवेश भेटत। इन कैंपस भी हमर सेफ्टीके सारा व्यवस्था छै जे अहाँके हम देखायब अपना पूरा प्रोजेक्टमे। तऽ कहऽके माने ई छै जे अपना कैंपसमे रहिकऽ अहाँ होटलके, रेस्टोरेंटके आनन्द लऽ सकै छी, सारा गेम्सके आनन्द लऽ सकै छियै, बहुत तरहके आओर जे व्यवस्था छै ओकर उपयोग कऽ सकै छियै, स्विमिंग पूलके मजा लऽ सकै छियै। कैंपसके अन्दर अहाँके लगभग किलोमीटरके आसपासके रोड अइ, जॉगिंग ट्रैक अइ। तऽ कहऽके माने छै जे एकटा एहन जगह जे हवाई अड्डा, bus stand, railway station, 4 lane, एहि सबसँ वॉकिंग डिस्टेंसपर छै, आओर तमाम सुविधा जे नीक आवासीय सोसाइटीमे रहबाक चाही ओ सब सुविधासँ युक्त करऽके हमसब प्रयास केलहुँ। आओर के के टी कंस्ट्रक्शंस प्राइवेट लिमिटेडके ई एकटा ड्रीम प्रोजेक्ट छै, जकरा पूरा करऽके हमसब संकल्प उठेले छी। आओर सबसँ मिला कऽ बात करी तऽ अहाँ एकटा छोट छिन गाँवके बसा रहल छियनि, टाउनशिप दऽ रहल छी। जी जी, ऊपरवलाके आशीर्वाद छनि जे हमरा सबके एहि योग्य समझला, एहि प्रोजेक्टसँ हमसब जुड़ल छी। आओर सबसँ विशेष बात जे शुरुआतमे एहि तरहके पैघ प्रोजेक्ट लाबऽमे किनको डर लगै छनि जे एकर केहन रिस्पॉन्स हेतै, कोन तरहसँ लोग हमर प्रोजेक्टके सोचता लेता। चूँकि एतऽके कल्चर अखन एहि लेल नहि छलै, एहि तरहके कोनो प्रोजेक्ट एतऽ नहि छलै। लेकिन हमसब बहुत आश्चर्यचकित छी जे अखन 6 मास मात्र भेल हमरा सबके एतऽ अयला, आओर 6 मासके अन्दरमे हमर सबके जे पहिल टारगेट छल 120टा फ्लैट बेचऽके, ओहिसँ हमसब बहुत आगे निकलि चुकल छी। आओर सेप्टेम्बरमे ही हमसब 25 सितम्बरके एतऽ एकटा आयोजन कयले रहियै, जाहिमे हमसब 100 फ्लैटसँ ज्यादे बेच चुकल रहियै। तऽ 100टा रेस्पेक्टेड बायर्स हमर ओहि मीटिंगमे अयला। शहरके बहुत जे सब अग्रणी लोग छथि हुनका समक्ष एकटा कार्यक्रम भेलै, ओहिमे सब गोटाके सम्मानित कयल गेलै। आइके दिनमे हमसब पहिल टारगेट जे सेल्सके, जे हमर सबके फर्स्ट ईयरके ड्रीम टारगेट छल, ओ सब हमसब 6 महीनामे पार कऽ कऽ आओर ओहिसँ बहुत आगे छी। तऽ कहऽके माने छै जे एतऽके लोकके ई आवश्यकता छलै, ई हम कोनो व्यवस्था नहि दऽ रहल छियै, एकर जरूरत छलै आओर लोग हाथो हाथ एहि प्रोजेक्टके उठा कऽ आगू बढ़ा रहल पसन्द कऽ रहल छथिन लोक। चूँकि भऽ सकैए हुनको सबके मोनमे ई सपना होइन, पर पूरा करऽ लए अहाँके माध्यमसँ ई चीज भेटलैए जे वीणा वाटिकाके माध्यमसँ सुमन कुमार ठाकुर एहि सपनाके पूरा कऽ कऽ दऽ रहल छथिन। जी, कहल जा सकै छै। आओर हमसब दिन राति लागल छी जे सब सुविधा, चूँकि एकटा सोशल मीडिया पर ट्रेंड चलल छलै जे वीणा वाटिकाके वीडियोमे जे देखै छै ओ एकटा स्वप्निल एहसास छै, तऽ की एहि तरहके प्रोजेक्ट दरभंगामे बनि सकै छै? तऽ हम अहाँसँ अहाँके माध्यमसँ सब गोटाके आश्वस्त करऽ चाहै छियनि जे ई कोनो रॉकेट साइंस तऽ छै नहि। देशके बहुत सारा एहन जगह छै जतऽ ई एहिसँ पैघ पैघ प्रोजेक्ट बनलैए, तऽ मिथिलाके माटिपर हमसब किया नहि कऽ सकै छी? चूँकि अखन तक नहि भेलैए तैँ हमरा बुझाइए जे एकटा स्वप्निल प्रोजेक्ट छै, हमरा कोनो सपना देखा रहल छथि। हम अहाँके माध्यमसँ सब गोटाके पूर्णतः आश्वस्त कऽ रहल छियनि जे सरकारके तरफसँ, रेराके तरफसँ 2027के मई तकके हमरा टाइम अइ। हम अखन फर्स्ट फेजमे जतेक लोकके जोड़ि रहल छी, जे रेस्पेक्टेड आदरणीय बायर्स हमरासँ जुड़ि रहल छथि, हुनका सबके 2025के दिसम्बर तक हम हुनका सपनाके घर जे छनि ओकर चाभी दऽ देबनि, हुनका एहिमे बसा देबनि। हुनका ओ जब रहऽ लगता तऽ ओहिना लोकके पता चलतै, देश विदेश मने बाहरसँ जे लोक अबै छथि, मिथिला ओहुना घूमऽके जगह छै, दूर दूरके लोक अबै छथि, विदेशी लोक सब भी अबै छथिन। तऽ मिथिलामे एहन जगहपर एकटा एहन आइकॉनिक सोसाइटी हेबाक चाही। आओर एहिमे एकटा आओर एंगल छै हमर सबके सोचऽके जे व्यापार तऽ व्यापार छैहे, ओ तऽ एकटा अलग चीज छै। ई जे लोकेशन छै, जे जगह छै एकर, ई अगर बड़ नीक बनतै तऽ ओ अनायास आबऽ जायवलाके नजर एहिपर पड़तै। तऽ एहि जगहसँ मिथिलाके सम्मान किछु बढ़ै, ई हमर नैतिक जिम्मेदारी अइ। तऽ तैँ अहाँके माध्यमसँ हम सभ गोटाके फेरसँ पूर्णतः आश्वस्त करै छियनि जे ई कोनो स्वप्निल एहसास नहि छै, ई कोनो रॉकेट साइंस नहि छै, बहुत आरामसँ बनऽवला चीज छै। सभ गोटाके सहयोगसँ हम एकरा निश्चित बनायब, ससमय बनायब, पूर्ण गुणवत्ताके साथ बनायब, जे हमर कमिटमेंट अइ। आ बनलाके बाद हम फेर अहाँके बजायब आओर फेर अहाँके माध्यमसँ हम सभ गोटाके जरूर जरूर हमसभ आयब। आओर शुभकामना अहाँके पहिलेसँ जे ई जरूर हुए, आओर हमसभ पूरा आबि कऽ फेरसँ जखन कम्प्लीट भऽ जेतै तऽ फेर लोक तक ई चीज पहुँचेबनि। आओर जेना जेना ई आगू बढ़ेतै तऽ हमसभ जरूर हुनका सबके आश्वस्त करबनि जे ई वीणा वाटिका सिर्फ स्वप्निल प्रोजेक्ट नहि छै, ई बनि रहल छै। ओ तऽ अहाँ मटेरियल देख रहल छियै, जते एतऽ छै सब व्यवस्था छै ओ सब देख रहल छियै। धन्यवाद। तऽ अपने सब देख रहल छी जे दरभंगामे दिल्ली मोड़ पर एहि तरहक वीणा वाटिकाके प्रोजेक्ट लऽ कऽ सुमन कुमार ठाकुर जे तरहक सपना हमरा अहाँ लए देख रहल छथि, हमरा लागैत अछि कि किछु अलग जरूर छै। आओर एखन लोकके भऽ सकै छै ई विश्वास नहि होइन जे एहि तरहक कोनो प्रोजेक्ट कम्प्लीट हेतै, लेकिन हमसब ई बनैत देख रहल छी आओर आबयवला भविष्यमे मिथिला बहुत आगे जायत, ई आशा आब हमरा सबके जरूर अछि। कियाकि एहन एहन अगर विजन लऽ कऽ लोक एतऽ आबि रहल छथि तऽ मिथिला जरूर आगू बढ़त। ताबे धरि लए बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।